पिया मोरा लेके अइले। अरे लाली लाली डोलिया हो आ हमारी दुआरिया पिया मोरा लेके अइले, से पिया मोरा लेके अइले। संगवा में चारी गो कहार पिया मोरा लेके अइले, संगवा में चारी गो कहार पिया मोरा लेके अइले, संगवा में चारी गो कहार पिया मोरा लेके। रे सुरबा रे अठारह के कहत रहे छे रे बउआ, दर दुनिया में दुए भाई छी, असगर दुसगर ने जो सड़क सब पर बस गाड़ी चलैत रहे, अठारह कतौ स्टूडेंटो भ जेते। रे सुरबा रे भुटला गेले रे केनी छै रे। अरे बस केमहर बजै छी रे? भुटला गेलियै। भुटला गेल छै? हँ रे। एबै तऽ आँखि देख कऽ एबै, आँखि देख कऽ। तोरा कहैत रहै छियौ रे बौआ, आँखि कान नहि है, बेसी दूर नहि जो, तू हमरा छोड़ि कऽ भागि जाइ छै। नाके सोझे चलि अबै, नाके सोझे। आय आँखि देख कऽ एबै ने, आँखि देख कऽ। रे केनी छै रे? आय रे केनी छै? अबै नाके सोझे अबै ने, नाके सोझे। नाके सोझे? हँ, ठेकाने ठेकाने चलि अबै। अच्छा आबै छियौ। हमरा कुत्ता भमोड़ लेलकौ। कुत्ता भमोड़ लेलकौ? हँ रे। ओबै ओबै तऽ बिखो लागि जेतौ रे। रे आब तऽ हम भौं भौं करबौ। ओ केनी छै रे? ओए लाठी घीच ने, लाठी। रे रे ठेकानि कऽ अबै ने, ठेकानि कऽ। आय ठेकाने ठेकाने चलि अबै ने। अबै छै? हँ। हँ तऽ कहाँ देखै छियौ? आय कहाँ देखै छियौ? एक तऽ ओबै भुटला ले छै रे। हँ रे आबै छियौ रे। आर अबै रे, कखन से कहै छियौ अबै छियौ अबै छियौ। हँ ओहि पोखरी में नहि ढुलुक जाइ है। पर तोरा कहैत रहै छियौ हमरा आँखि कान नहि है, बेसी दूर हमरा छोड़ि कऽ नहि जो, तऽ तू भागल फिरैत रहै छै। हम भुटला गेल छली दक्षिण बरिया टोला में, कुत्ता भमोड़ लेलक। चलि एलै? तो तोरा मने हम भुतला के मरि जाबनिये। हमरा हमरा तऽ होइ छल जे कहीं पोखरी में नहि ढुलुक जाइ है। पोखरी में कहैत रहै छियौ रे बौआ, हमरा आँखि कान नहि है, तू हमरा साथे चलते तू छड़पैत रहै छै। तऽ हमरा हमरा संगे कैला नहि रहै छै? हमरा संगे तोरे संगे ने छली, तऽ हमरा छोड़ि कऽ भागि गेलै। हँ छोड़ि कऽ भागि गेलै। सुरबा हँ मालिक 70 तर आयल रही रे। बढ़िया। हमरा की भेलौ रे? एकटा बात बुझलियै? कथी रे? कहै छलै जे पिलो गराम एलैया। पिलो गराम एलैया? हँ। कतऽ रे? आँय कतऽ? अथी में रे, ई कोन टोल है? पंजियन टोल। पंजियन आ पिजियन करै छै। हँ रे। कहीं ना सौराठ। आँय हँ सभा गाछी में। हँ रे की भेलै? मारि भऽ गेलै? अरे चौक पर हम एलियै कि ने। हँ तऽ हमरा पान वाला की कहला? हँ हे तुरबा लुलबा कतऽ जाइ छा? हँ आ आइ कतऽ जेबा? आइ चलि ने जा ओहिठाम, आइ भोज हेतै। हम कहलियै कतऽ हेतै भोज? कहै छलै जे ई नहि हौ मिश्रा पवन जी। अच्छा रे दोसर पवन के एगो पवना तो रहे ओतऽ विदेश रे। आय रे ई नहि छथिन के पवन मिश्र जी? अरे अपने अपने सबके 8 आना के भांग उधारी कहिया कत उधारी भांग ल लेलखिन। त उ त चलि गेलै विदेश। हां त भांग खा क अपना सबके उधारी वाला आ चलि गेलै विदेश। उहे पवन रौ कहै छलै अमेरिका चलि गेली रे। अमेरिका जाओ कि बंगाल जाओ, चलि गेलै त चलि गेलै। नहीं त कहै छलै हमरा हमरा पान वाला की कहलक जे कतऽ जाइ छै, आइ जा न ओहिठाम अथी है भोज है के हुनके ओहिठाम। अरे तुर के हां भोज है। हां चलो त खाइए के साधा ले। आय खाइए के साधा ले। आ भोजो खा लेबै ओहिठाम। अच्छा आ तगेदो मारि देबै। और कुछ करे के विचार हो से? 8 आना 8 आना के उधारी है कहिया कत के। अच्छा बुझली धो जाय ही नहीं एते केते खा के लोग चलि गेल। रे त कम से कम भोजो खा लेब कि ने रे? त चल त भोज खाला कोनो मना है चल। आ सुन ना। हां ओही में कहै छलै जे कलाकार सब एलैया। हैं कलाकार सब कथी रे भाई रे आन्हर के संगे संगे बहिरो छै। ए भाई बोक आन्हर कान के बहिर होते हैं। कहलियौ जे कहै छलै ओहि में। हां कलाकार सब एलैया। अच्छा ई नहीं हो अथी सब में जे गबैत रहे है मोबाइल सब में के रह रे पहले कैसेट में गबै छलै। या भाई आप तो अरन के ढरन आप तो मोबाइल आप तो लोग सब मोबाइले में देख ले है। हो ए आप तो मोबाइले में थूक खेखारा कथी से हम तो पेखाना तेखाना सब को दे रे बा। हो रे रे बाप रे वही में कहै छलै जे कलाकार सब एलै मोटका मोटका कलाकार सब। नाम कहना हैं कौन कलाकार? झा राम बाबू। या बाप राम बाबू जी ना हो रे बाप। अरे हां आ वही में कहै छलै जे ढोलकियो आयल है भगवान बाबू। ये तो हमर तो फेवरेट कलाकार सब आयल हो ना रे। ओ मिथिलांचल में एको गो नहि भेलै जे टी सीरीज में लगातार धाई धाई ढुक ढुक गीत सब गबै छलै। अरे पहले जे रील वाला कैसेट अबै छलै तहिए जमाना से। हो तहिए से सुनै छलियै रे। आ चल न वही ठाम देखो लेबै राम बाबू झा के देखबै जे रे भैया कते मोटगर है रे। तो शुभ काम में विलंब की करबै, मोटगर हो कि पातर हो पहले चल चल। सुन ना। हां ओहि में कहै छलै जे लड़कियो सब आयल है। लड़की सब आयल है? हां अरे भैया हैं तो तू तो देखबो करबै। हां तो हम तो देखै छियै कनी मनी। आ हम तो देखबो नहीं। तोरा आँखे नहीं हो जे देखबे त सुन ना एगो काम नहीं हेतो हम देख लेबै आ सुन देख लेबै आ तोरा कहि देबौ। हमरा कहबे कैला हमरा रास्ता कात में हां ठाड़ क दिया कनी लड़की के देह में सटि जा। आय ए भाई रे रे। हां रे रे ओरिया के बाद अखन लोग सब देख लेतो त कहतो सूरदास भ के लफुआगिरी करी है। हम लफुआगिरी केला करब? कम से कम एहसास त हैत कि लड़कियो सब आयल छलै। हां केहन होई है से बुझ जेबी। से केला ने बुझबे त चल ना हवा चल से ना बुझ जेबे। चल ना वही ठन देख लेबै। हैं चल चल विलंब नहीं कर। चल अब बात मेरी बिगड़ी बनाई दा भरना, बात मेरी बिगड़ी बनाई दा मोर भंगिया के मनाई दा हो भोलेनाथ मोर जोगिया के मनाई दा मोर भंगिया के मनाई दा हो भोलेनाथ मोर जोगिया के मनाई दा। सुरवा रे ढोलकिया सब त छिरपिटे नहीं रे। ये बाप रे भाई बिंजुल बाजा एगो प्लेट वाला जे छाड़ा हो दाढ़ी वाला लकड़ी लका। ओ बाप रे छिरपिटौने कथी है उ रो आप है ना गुदगुदी लगा ठीक से बजाब न हो। अरे रे आय ढोलकियो सब है मेरा बिंजुलो बजा जका है तो जा रहबे न बड़का एते बड़का कलाकार आले ओहो नहीं रहते। हो आइ रे आय हे तू तो देखै छ त हमरा देखते के कहिया कथी सब है। ओना हम आवाज से त बुझे जाइ छी। अरे यह सब कलाकार सब है। ओ एहने ठाम कहल के अन्हरा दूसरा के डिठरा के ओय देखै छी तू आ पूछै छ हमरा से रे त सएह त कहै छौ। ई सब त ई कलाकार सब त आदमीए जका है। आदमी जका? हां तोरा मन कथी रहो कलाकार बन मानुख होए? हमरा होइ छल जे कहीं सरहा पारा जका होइत हेतै। आय हाँ सुन ना। आय रे सुन ना, एकटा बात कर ना। अच्छा। ढोलकिया वाला हेबे करे एमे। हां। त हम ढोलक द के गीत गैती। ढोलक द के गीत गैता? हां हां। कथी? ढोलक में गीत गैती हमहू। ओ ढोलक में कहीं गीत गायल गेले? रे ढोलक के संगे संगे। अरे वएह त कहै छियौ। कथी कहै छै? कलाकार सब एले बड़का बड़का, तू एमे केला। रे ढोलक के देखलिए कि ने? हाँ। त हमरो गीत गाबऽ के मन करे है रे। मन के मने राख, चल कतौ काट करोट में देख। आ सुन ना। हाँ। एक बेर तू पूछ के देखी आ कही जे हमर भैया गबैया है से गाबऽ देबह, कहीं गाबऽ देते त थाई थाई एक दूगो गाबि लेब। की कहला? एक बेर पूछ के देखी ना। कथी? ढोलकिया वाला के पूछी। हाँ। कही जे हमर भैया गबैया है से गाबऽ देबह, कहीं गाबऽ देते त थाई थाई एक दूगो गाबि लेब। रे पूछ पाछ के हम अपन मुंह नहीं खराब कर। आय? तब पूछले हो। कथी? रे पूछ के हम मुंह नहीं खराब करब, एहन काम काम सब नहीं कर। रे भाई पूछ के नहीं मुंह खराब करब। हाँ त जा। रे भाई मुंह त खराबे हो। अब त मुंह खराब है त हम और खराब कर लू। त कोन चिकन मुंह जे खराब हो जेतौ? कोनो हम अपने बना लेन छी। आय? एक बेर एक बेर प्रकृति बनेने है। एक बेर छिछला के पूछी ना। आ गिर पड़ब तब? हम कहै छियौ प्रेम से पूछै ला त। प्रेम से? हाँ। माने दुलारू से? हाँ हाँ हाँ। दुलारू से? हाँ, प्रेमगर से पूछी ना। अरे हम तो कहै छियौ छोड़ै झंझट से, कैला पूछा पूछी करबै? आय? कथी ला पूछा पूछी करबै? पूछ लेबी त कथी भ जेतौ? मतलब मन गबै ला तोरा हुरके हो बुझा गेल। हाँ त ढोलक आ भाई है मन एकरा हुरके है त एक बेर पूछिए लै छियै। हो ढोलक वाला भाई, हो हमरा भाई के गीत गावल होय है, गाबऽ देबह? कहै छलियै नहीं गाबऽ देतै, झूठ फूस के हमरा ओझरौने रह। ओए कैला चिचियाइ छै? जुआइ रहबी हो। जुआइ रहबै है, नहीं गाबऽ देतौ त बुझलही कि नहीं? तू पूछलही? पूछलिए नहीं त। त कथी कहलकौ? कुछो नहीं कहलकौ, कहलकौ ढोलक में टें टें। रे एक बेर पूछही आ हम बात के अकानै छी। बात के अकानै छै? हाँ एहि बेर हम बात के अकानै छियै, तू पूछही आ बात के अकानै छियै कथी कहौ से हम बात के एके बेर में मुठिया लेबै। वही त है जिद धऽ लेने, लेकिन करू तो करू की नहीं करब से होने बनैया, करै छी से नहीं बनैया। भाई है कोनो कसाई तो है नहीं, पूछ लै छी एकरा दुआरे। हो ढोलक वाला भाई, हो हमरा भाई के गीत गावल होय है, गाबऽ देबह? कहै छलियै नहीं गाबऽ। अरे बा ए बे कान हो कि इनार हो, बातो के नहीं अकानै छी कथी कहौ से? कथी अकान रे? रे हम त एके बेर में बात के मुठिया लेलियै। तू जे कहली कि ने जे बजा देबह हमर भाई गीत गौतै, त ढोलके में कहलकौ की? ढोलकिया बुझैया मुंह दऽ के नहीं बजही रे। त पछुआइत से ढोलक में कहलकै नहीं। आय पूछी पूछी त तू एक बेर आरो हम कन्फर्म भ जाइ छी। कन्फर्म हेबी? हाँ अच्छा। हाँ पूछी। ओ ढोलक वाला भाई, हमरा भाई के गीत गावल होय है, गाबऽ देबह? नहीं कहलकौ ग ग। की कहलकै? ढोलक में कहौ ग ग। कहलकौ बो बो। ढोलक में कहौ गो गो। आ तोरी के गो गो कहलकौ त गो। आय गो। हाँ रे ढोलक में सएह कहलकौ गो गो। त गो ना आहे। हाँ सुन ना, कलाकार सब त बड़का कलाकार है। हाँ। तू देहाती वाला गीत धर जे एहिमे तोहर चाबस्ती होतौ। देहाती वाला में से कहियौ? हाँ, देहाती वाला में से कह, धर धर जल्दी। हाँ त देहातीये वाला में से हम कहै छियौ। हाँ। त हम गीत कहै छियौ आ तू कथी करबै? हम त डांस करबो। हाँ त करिहे। करियौ? हाँ त देहाती वाला में से कहियौ? हाँ रे। त कहै छियौ देहातीये वाला में से। है गाम के अधकारी कहै छियौ। अखन त सुनबो नहि कर, जल्दी कर ना। है गाम के अधकारी सुन बंगहा पोता हो। है गाम के अधकारी सुन बंगहा पोता हो। आहो हाथे बाधे पोखरी बचाई दह गौआ सब नहाय हो। आहो हाथे बाधे पोखरी बचाई दह गौआ सब नहाय। तरतरा देलकै ढोलकिया सब रे। त कलाकार है त उ समय तरतरो त तू तरतर। एकटा यारो का कवियो रे। हे एकटा अथी वाला कवि। हाँ सुन, जे गेबा से लगला सुर में गाबि लेबै त बंद क देतो ते भारी के लाग। हां हां लगले सुर में गबै छी रे। गो आब अथी वाला गबै छियो। अथी वाला जे गेबा से तू गो ना। हम दर्जीवा वाला गेबो आब। दर्जीवा वाला? हां गीत है। बाप रे बाप, बगले में दर्जी के टोल मार तू कहीं। दर्जीवा वाला गीत है रे। अच्छा गीत है तो हां हां गो तो फरिया लेबे गो। अरे ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, नाप लिया मेरा यार सिया बाप का। ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, नाप लिया मेरा यार सिया बाप का। नहीं भेलै? हेलो तो भेलो नहीं। आ एकटा यारो अबे हो अथी वाला। ओ रुक नहीं जल्दी कहना। अथी वाला कह छोरा नेता सब नहीं मर जाए है। 15 अगस्त वाला देशभक्तू में सब। हाँ हाँ 26 जनवरी। हाँ गो कहियो। हाँ गो ना। आ मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी चौकी बनबे बनबे टेबुल कुर्सी। मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी। ए भैया रे ओए हमरो मन है एगो गाबा। अरे भाई तोरो मन तर तर गेलौ रे। तू गोलही ने हां से हमरा त मन हुरक गेल। त तू कोन वाला गेबे? हम त गेबो लबका जमाना वाला। लबका वाला? छाड़ा सब जे मोबाइल में बजबैत रहे हो। कोन वाला? लबका जमाना वाला। कहता कहता कोन वाला रे? कहियो कहता। आ कुकु हो कुकु हो कुकु कुकु हो कुकु कि दाना खेबे रे मुर्गावा कुकु हो कुकु कि दाना खेबे रे मुर्गावा कुकु हो कुकु। चुप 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 मुंह बंद तू कर। भाई छै कि कसाई छै? बाप रे तो पिरान छोड़े में हमरा कनिए देरी बच गेल छै। रे परान छोड़ा दितियो क्या कंठे के दबा दितियो हम। कंठे के दबा हम मर जा हो तो तो चाहते छै कहिया न कहिया मर जा। तू बुझै छी जे दुनू भाई वैष्णव बैरागी आदमी छी। हां आई मुर्गा मुर्गी वाला गीत गाबे लगले देखी त हमर कंठी छुआ जाए। रे त हम गाबै छलिए कि खाइ छलिए? सकचहवा वाला गीत कहते रे। त तोरा होय हो भुकमान वाला? हैं तोरा होय हो? हमरा होय हो अथी वाला। कथी वाला? तुलसीदास के भाई तुलसीदास लिखने है से वाला। जे हो है से गा तू तहन तो हम चुटका लै छी तू ही गो। कहियो। हां अथी वाला कहै छियो। कथी वाला? ओ गलफुल्ला भगवान के। तो जय भगवान के कहबै से कही। अजय हनुमान ज्ञान गुण सागर कत गेल भगवान तोहर पावर। सिया हरन सुने हनुमाना साइकिल लेके पहुंचा थाना। रामचंद्र के बदन सुहारी उठो हनुमान परसु तरकारी। आगे चलत राम रघुराई पीछे से लक्ष्मण पीरी धराई। राम कहलखिन हमरो दी है लखन कहलखिन सुथनी ली है। चित्रकूट के घाट पर, चित्रकूट के घाट पर लगे साइकिल के भीड़। आ तुलसीदास पंचर साटे हवा दिए रघुबीर। सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी सन्मुख पान पैलेस। आ तीन चीज मिल रखा करे खैनी बीड़ी सिगरेट। बोलिए माता रामचंद्र की जय। ओए भैया सबटा भेबे केले। हां त आरतियो उतारे दही। कथी करे? जा कथी के? हां कथी के आरती उतारिए? हमरा नहीं होय हो। अरे भगवान वाला गीत गेलही त आरती उतारबिही ने। तोरा होय हो? हमरा तो होइते है। कोन वाला? हमरा तो होय है एकदम लबका जमाना बड़का भगवान के। कौन बड़का भगवान के? बड़का भगवान। बड़का भगवान मंदिर में होय है से भगवान नहीं रे। हां रे सबसे बड़का भगवान। सबसे बड़का भगवान के भेले? जा सबसे बड़का भगवती भगवान। कौन कौन? कोई कौन कौन? हां सबसे बड़का भगवान कौन भेले? नहीं बुझै छी। हम बुझतियै तऽ पूछतियौ। तोरा तोरा बुझल हो तऽ कह न। खुट्टा खुट्टी गाड़ि के भेल हो? कथी? आय कथी रे? कहे कथी रे? हाँ बांस के चारि खुट्टा लग घूमल छी। ओए कथी दिया कहै छी फेर छा के कह न। वह तते घुमा के कह लगै छै जे ओहि तऽ बौआइए जाइ छी हम। रे ओए उम्हर से एम्हर से 50-25 आदमी गेल हो। कतऽ रे? तू कथी के भाई छै हमर? खुट्टा खुट्टी गाड़ि के भेल हो? खुट्टा खुट्टी गाड़ि हो तऽ ई कोन बात भेलै खुट्टा खुट्टी गाड़ि के भेल हो? नहीं भेल हो तऽ कतऽ से रहतो? हमरा तोरा तऽ हइए नहीं हो। टायर गाड़ी पर बैठ के गेल छी। टायर गाड़ी कतऽ? कतऽ कतऽ वएह बड़का भगवती भगवान रे। टायर गाड़ी पर तऽ पहिले अथी जाइ छलै। कथी? बरियाती। हँ तऽ वएह ने कहै छलियौ, आब बुझलही? बरियाती दिया कहै छी रे। हाँ आइ काल्हि के सबसे बड़का भगवती भगवान घर वाली। हो के रे? घर वाली। घर वाली? हाँ तऽ अहिरे बा। अरे वाह, घर वाली केना भेलै रे? ई जे अपन बाधा वाला। के बाधा वाला नहीं है? हाँ बाजा वाला, एंडको वाला। एंडको वाला। हाँ हाँ है तो बड़ा नामी गामी लोग। हाँ लेकिन एक दिना हम भांग बेचैत बेचैत हाँ वही दुकान लग दऽ कऽ जाइ छलियौ। अच्छा से गुगुल उड़लै, गमागम हुआ लगलै। तऽ हम तऽ बुझि गेलियै ई किशुन एंडको के घर लग से गुजरि रहल छी। हाँ से कहै छै ओ जे हँ कथी नाम छलै, नामे बिसरा जाइ है रो। झरखिया। झरखिया। हाँ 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 ओकरा लाया में भेलै बियाह। हाँ आ उ ओहि दिना ओते अपन अब कथी कहै रे अथी में जे जाइ है होटल सब में कतऽ कहाँ जाइ है ने। हाँ ये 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 बा आम मनेने छी बुझा गेल। रे चमिनिया कते हाथ देने हो मुँह में रहो से। हाँ कनिया के कुर्सी पर बैसा कऽ। कनिया के कुर्सी पर बैसा कऽ। कुर्सी पर? हाँ कनिया के हाँ कुर्सी पर बैसा कऽ। हाँ आ आँखि में लिपस्टिक लगा कऽ। आँखि में? आँखि में हाँ। लिपस्टिक लगा कऽ। हाँ आ ठोर में काजर लगा कऽ। आँखि में लिपस्टिक लगा कऽ। बुझलियौ तऽ? आ ठोर में कजरा लगा कऽ। हाँ आ भरि अगरबत्ती बारने। अगरबत्ती? हाँ अच्छा आ हे झुमि झुमि कऽ झुमि झुमि कऽ झुमि झुमि कऽ हाँ आरती गबै छलै। कनिया किया ने किया रहै तमसा गेल तऽ मनबै लए तऽ अगरबत्ती चाही, आरती तऽ उतारऽ पड़तौ। से उतारैत रहै। आ केना कऽ उतारै से बुझल हौ? केना कऽ? हे आरती, ओहो हे आरती, आरती जय घरवाली की, कि बउआ के महतारी की। आरती जय घरवाली की, कि बउआ के महतारी की, कि सोनुआ के महतारी की, कि ढोरवा के महतारी की, कि फेकना के महतारी रे। हाँ ई तऽ भेलो बउआ के महतारी वाला। हाँ तो आइ काल्हि जे साउस पुतोह में झगड़ा भेल रहे तऽ पुतोहुआ सब केना के आरती उतारे है से बुझल हौ? केना करे रे? कनिको साउस पुतोह में टाना मनी भेल। केना मनी भेल? आ कि कनिया पुतरा सब आरतियो उतारतो आ साउसे के पटपट गारि पड़तो। केना करे? देखी केना के गारि पड़े है साउस के से। आ जय जय बैठो की माता जय जय माँ, जय जय बैठो की माता जय जय माँ, मैं तो आरती उतारू रे बैठो की माता की, मैं तो आरती उतारू रे सैखो की माता की, जय जय बैठो की माता जय जय माँ, जय जय सैखो की माता जय जय माँ, जय जय बैठो की माता जय जय। भैया गाना बजाना से पेट भरे वाला नहीं है। अपन जे बिजनेस वाला काम हो से कर, जैसे पांचों उंगली मुंह में जो तो लोग सब आयल है भांग तांग बिका जेतो, सबटा भांग अरुआयल जाय है, बेच ले। हां बेच बेच ले, तब तब प्रोग्राम देख। आ पवन बाबू ओइठन भोजो खा ले आ तगेदो मार देबै, 8 आना के भांग उधारी लेने थे। विदेशी आदमी कोनो अपना सबके बुझते, चल न बैठ के खा, 4 गो रसगुल्ला दबा देबै भागते रह। हां आ सभा सभा गाछी में कोनो कटघरा तर में सुति रह, सुति रह। बेच बेच भांग बेच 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 बेच। ए भांग ले भांग, ए ये स्पेशल भांग, ए सोफी इलायची वाला भांग, ए कपलेश्वर वाला भांग। अरे कहीं की अबे हो रे, कहीं की अबे हो, सरिया के बोहनी कर। बाप रे बाप, चौकीदार छ हो। की बात की बात? 50 पाई के भांग दे दे, 50 पाई के। कते के? 50 पाई के। बोहनी पर मुठ नहीं खराब कर, अखन बोहनियो नहीं भेल है। हम तो भांग मांगे लिए ना लो भाई रे, तो भांग लेब तो सोच भकला ना बुझे ये छोरा होलसेलरी करो। नहीं समझलिए, हम सब छियै खुदरा विक्रेता। हम सब बेचे छियै सोच भक 4 आना 8 आना 12 आना 1 रुपया के। तो 50 पाई के 8 आना कहै छै। कते? 50 पाई के 8 आना कहै छै, 8 आना के भांग दिए ना। अरे आगू के जनमल टिरिक मारे छै, कहे हम ठकी दिल्ली दिल्ली, हमरा ठके घर के बिल्ली नहीं। ले बुआ पाई पाई देखियो पाई कते हो, पाई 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 दे तो हमरा भाई के देखी तो रे सुरबा केते। ई तो अठनिए हो रे, हैं अठन्नी। हां ले ले धर, ठके चलो अठनिए के 50 50 करे चलो। बुआ देख पढ़ल लिखल छा तो बुझलियो कोनो बात में ठीक है बढ़िया केला, लेकिन हमरा सबके आनल बहिर के ठक मत मांगल लुलल, सोझे कहते 8 आना के भांग दे। अच्छा दो दे दो दे, 8 आना दलको ने। हां दो दे, हम अपने में से दो दिए, तू अपने वाला में से दो दे। आ सुन ना बौआ रे, बियाह दान भ गेल हो? नहीं भेल हो, हैं नहीं भेल, जो ना हेबो नहीं करतो। आहे बौआ भेल है तो आइ पलंगरी पर नहीं सुतिया, नहीं तो ओते से ढुलुक जेबे। हां निशा में ढुलुक जेबे। आइ धुतुर मिला देने चलिए हम रे। ओ आय हां बेच ए की कहियो, आप भांग बिकाय है जहिया से। हां सरकार दारू बंदी को देलके। हां त भांगो लिया में कहीं की सब जे है से डेराई है। अच्छा फिरमामेंटी कहीं की जे हो से एबे करतो, एबे करतो बेच बेच, लेकिन डेराई आहे। हां की बंदी करते कोई की आप तो छाड़ा सब कहे हिलो आधा किलो दो जाओ। अरे हम तो रुपये कथी लेबी, आटा लेबी रे। तो अपना सबके कहीं की जे हो से अलग टाइप के हो ने। हां एबे करतो, बेचना बेचना। उम्हर दुकान बंद भ गेलै। ए भांग ले भांग। कोयल के आवाज में कोन ठाड़ पड़ रे? आय कोयल बजले, ओए लड़की ही रे। रे गुदगुदी लगे हो रे। ए ए बउआ बाप रे बाप, बउआ गुदगुदी लगे है गे रे। तू पर में से पर में से फेंकना के बेटी रे। आ तोर आई बाप रे बा, नहीं टा के देखने रही छोरी फूट के जुआन भ गेली गे। बउआ बुढ़वा ठीक हो? कथी ले कथी ले लिए बुआ गे? कते के? ए तोहर बाबा उधारी खाइत खाइत है से। अरे भाई अखन तक नहीं देलकौ पछिलका पाई सब। गे ठीक से रह गे, ठाड़ रह ना। हमरा कते के लेबी? पाई लो के लेबै हम। आय पाई हो? हां तो क्या कहलु, तोरा बाबा पर विश्वास नहीं होइया, उधारी बहुते खेने। रे भैया तू कथी करे चाहे? बउआ है बउआ सुन, लड़की फड़की के खाए वाला नहीं है, जोर जनानी के खाए वाला। बाबा गे बुढ़वा जिंदे हो गए। बाप रे बा, ओकर तुरिया गाछ वृक्ष। बाबा ला बाबा ला लेबी से तो हमहू कहलिए जे लड़की लड़की के खाए वाला भांग नहीं बेचे छी हम। आ बउआ एहन जे तू ही खा लिहा नहीं तो रास्ते पर चितंग भ जेबे। अब बउआ गए कन कात होता तू सुरबा एम्हरा की सुन, एकर बाबा बहुते के उधारी खा लेने हो पहले ही से। अरे तू तोरी के। आ सुन ना। हाँ। अपना सब नहीं खेलही सभा गाछी में गाछ लग बैसल पीपर गाछ लग। हाँ तो कुत्ता उम्हर से एलौ। हाँ। आ तोरा वाला भांग में टांग उठा के सुसु क देलको। रे नहीं फेंकी नहीं फेंकी नहीं उ एकरा सेल क ले पहिले बुढ़वा खेतै कि ने। बुढ़वा हमर लंगोटिया दोस्त है रे भाई। अरे त बूढ़ भ गेल है आब। बूढ़ भ गेल है कि यह वाला सेल क ले कहीं बिखो लगते त भों भों क मरि जेतै। ऐ आ दै छियै बौआ दही द द द दही दही रे। हाँ त दही ना एहिमे से। हाँ और फेंकही पड़तौ ने। बौआ जहाँ पाई निकलि जेतौ। नहीं खइह बौआ के दिह ठीक ना जाओ। हाँ अबै छियौ एक दिना बुढ़वा के भेंट घाट केला बड़ जमाना भ गेल। जो ना खाए न दही आई बाबा के। बुढ़वा के तऽ भौं भौं कहीं अपना सबके कुत्ता वाला बिख लगतो कि भों भों का का मरि जेतौ। छुटकारा भ जेतै। सुरवा इहो में कते लोग है जे बुढ़वा से छुटकारा चाही। अरे सुन ना एकटा बात सुन ना जे सब छुटकारा चाहे छी से हमरा से भांग ल जाओ। हाँ हम कहै छी की आब हिसाब क ले। हाँ आ तकर बाद किलोग्राम देख लागब। बाप किलोग्राम तऽ बिसरि गेल छै। हिसाब कर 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 हिसाब जल्दी कर। हिसाब कहै छियौ बतबै छियौ तोरा। हाँ बतो न। आइ बिकेलौ। अच्छा जे है से 2 गो 12 आना। 2 गो 12 आना। हाँ अच्छा आ फेर बिकेलौ एगो 8 आना। एगो 8 आना। हाँ आ तकर बाद बिकायल छलौ 2 गो 4 आना। तो सुखले हिसाब हुए तो एते हिसाब करे के कोन जरूरी है। हाँ तो नहीं भेलो मतलब 2 गो 8 आना। बट गड़बड़ाइए दे छै हिसाब के रे। प्रणाम मास्टर साहब। प्रणाम। हाँ बड़ बढ़िया दया दृष्टि यहाँ सबके। कथी में लागल छ नहीं बुझलिए। हम दुनू भाई तो भांग बेचे छी से बुझले। हाँ तो दुनू भाई अपन जब लास्ट करैया तो अपन हिसाब क लै छी। हिसाब करै छ। दुनू दुनू भाई में झगड़ा नहीं हुआ। हाँ तो हिसाबे करे छलिए कि यहाँ चलि एलिए। तो पहले दुनू भाई वाला मिला ले। मिला लेने छियै वो अपनो वाला हमरे में ही धऽ देने। हम एकरे में धऽ देने छी। तो कते छ कते है आई ओजका है जे है से यहाँ राखि लिअ। अरे हम किया रखियो तोहर पाइ छौ तू रखबे ना। अहाँ नहीं रखबै तऽ केना हिसाब हेतै। हासिल रखियो ना हासिल। अच्छा हासिल रखल। हाँ हासिल रखबै तब ने जोड़ेतै। तो आइ बिकेले जे है से 2 गो 12 आना आ एगो 8 आना आ 2 टा 4 आना। सुखले हिसाब सबटा के जोड़हक ना कते भेल। सबटा के जोड़बै तब सबटा के जोड़बै तऽ एक हाथ के भऽ जेतै। हाँ 2-3 बित्ता के होतै। हाँ ओइसे कम नहीं हेतै। अरे पाइ जोड़हक ना कते भेल सबटा के। तो वएह तऽ कहै छी जोड़बै कि ने एना के जे जोड़बै तऽ 2-3 बित्ता के हेतै। सबटा के घोरि दै लए कहू घोरि दी एना के घोरि दी। घोरि देलियै। आब कह कते छ। आब 2 गो 12 आना आ एगो 8 आना आ 2 टा। हाँ आब भेलै। हाँ 2 टा 12 आना आ 1 टा 8 आना आ 2 टा 4 आना। सबटा मिला के 2.5 रुपया भेल। आय सबटा मिला के 2.5 रुपया। 3-4 बेर बिकेले या ओतबे हेतै। सबटा वएह पाइ छ 2.5 रुपया। अच्छा ई कह जे तोरा दुनू भाई के हाथ पैर में की भऽ गेल। यो की बिसरल बात के मन पड़ै छै। की भेल। ई छोड़ा रहे my के पेट में। भगवाने है डांग मारि देने दुनू भाई के। तो ई छोड़ा रहे my के पेट में तो एक दिन लगले गहन तो एकरा खड़हू लगन नहीं नपलकै। तो ई छोड़ा भऽ गेलै गहन मरू। अहाँ बड़ हम थान में बालू बालू खेलाइत रही तो दक्षिणबरिया टोल के बुढ़िया हमरा चपेट मारि देलक। अरे तू सब पागल छै। तोरा दुनू भाई के पोलियो मारि दे। के तोरा दुनू भाई के पोलियो मारि दे। तोरा मारतो पोलियो तोरा बाप के मारतो पोलियो। पर पोलियो से कहियो झगड़ो नहीं भेल हमरा केला मारत पोलियो। ठीक है तऽ कहैया my बाप कहियो मारबे ने कला पोलियो केला मारत। अरे पोलियो एकटा बीमारी छै बुझली। जेना सर्दी बोखार होइ छौ तहिना पोलियो बीमारी छै आ वएह पोलियो बीमारी तोरा भऽ गेल। तऽ वएह के भरियो ने छै उ जे डिब्बा लऽ के बुआइत रहे मौगी सब बेरामी भऽ गेल है। हाँ बेरामी भऽ गेल है। हमर बुढ़िया दाइ कहै छलै जे गहन मारू भऽ गेल छै। ई सब अंधविश्वास छै बुझल। आ सौराठ में मालिक सबसे पाई मांगि ले आ पाई जमा कऽ के राख। पहले तब अपना बिहार में पटने टा में एम्स चलैया, आब दरभंगा में सेहो बनि रहल छै। आ जखन तोहर पाई जमा भऽ जेतौ ताबे तऽ एम्स बनि कऽ तैयार भऽ जेतै आ तू दुनू भाई इलाज करा लिअ। हाँ मास्टर साहब अहाँ तऽ जनिते छियै नन्हेटा के दुनू भाई रही तऽ माइयो मरि गेल आ बाबुओ मरि गेल आ भगवान हमरा भाई के आँखो छीन लेलकै, हमरा टांग के टूट कऽ देलक भगवान। सुना पवन भैया के ओहिठमन उपनयन छै, ओहिठमन चलि जा भोज खा लिअ। आ पूरा गौआ समाज जुटल छै, सब मालिक के कहियहुन 1 रुपया 2 रुपया के दान करथुन जे पाइ रखिय आ ओहि पाइ से इलाज करबिह। ठीक छै हम जाइ छी। ठीक है मास्टर साहब बेटा जीवे अहाँके। सुरवा हमरा आँखि के ऑपरेशन करा दिए। हाँ हमरा देखे के मन बड़ करे। चल की करबै भगवाने होके दुख दऽ देने डांग मारि देने तऽ हम तोरा कहियो दुख तकलीफ हुआ दै छियौ। कहुना तऽ दिवस गमाबही के हो। नहीं टा में माय बाप मरि गेलो तैया तऽ पोसि पालि के जुआन कऽ देलियै, आज जहाँ तहाँ हमरा बदनाम करै छै। चल भीख दुख मंगैत कहुना के दिवस गमा ले। केहन मोर दिनमा भेलै किछु ने बुझलियै रे जा रे जान किछु ने बुझलियै रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान केहन मोर दिनमा भेलै किछु ने बुझलियै रे जान रे जान किछु ने बुझलियै रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान। दान करू बाबू भैया सुरवा नुरवा के 5 रुपया 10 रुपया दान करू। जवानी में दान करब तो बुढ़ारी में आराम करब। दान करू बाबू भैया माता बहन सब सुरवा नुरवा के दान करू। दान करियौ दान है करियौ मैया मोरी बहिनिया रे जान रे जान मैया मोरी बहिनिया रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान। माये बाप आरे दैवा बचपन में मरल रे जान। माये बाप आरे दैवा बचपन बौएली यही रे जा रे जा रन बन बौएली यही रे जा रे जा विपत्ति के मोटरिया अपन ढोली यही रे जा रे जा विपत्ति के मोटरिया हाथ पर ढोली यही रे जा। सुरबा छोटा मालिक मालिक सब पाई देलकौ चल कतौ जाय छै कचरी मुरी कीन के खा ले आ एहिमे से 10-20 रुपया के सब दिन जमा कर आ 1000 खा रुपया जमा भ जेतौ तऽ तोरा हॉस्पिटल में ल जाके आँखि के ऑपरेशन करा दे। हमरा कराइए दे कुत्ता सब मर रही है। लाठी पकड़ा दे हमरा हमरे संगे चल। विपत्ति के मारल दैबा।